हम अंधराठाढ़ी के वाचस्पति चौक पर आयल छी। एतऽ वाचस्पति बाबा के अथी छनि स्मारक, अंदर जाके हम देखाबी अहाँके। यहाँ देख सकै छियै ई बाबा छथि। एतऽ अयलाके बाद हमरा देखाइ पड़ल एतऽ मंदिर बनि रहल अइ। किछु लोक सबसँ पुछलहुँ तऽ एतऽ पता चलल सरस्वती जी और बजरंगबली जी के एतऽ मूर्ति बैसायल जायत। मंदिर के गुम्बज तैयार भऽ गेलै आ देखियौ गुम्बज कते बढ़िया देखे में लागि रहल अइ। अहाँ सबके आगू चलि के देखाबी कते काज भऽ गेल छै मंदिर में। देख सकै छियै अथी पट अथी लागि गेल छनि दरवाजा के अथी लगभग लगभग देखल जाय तऽ काज तैयारे भऽ गेल छै, बस ऊपर सबटा काज भऽ गेल छै। गुम्बज देखे में कते बढ़िया लागि रहल छै। जहन मंदिर कम्प्लीट हेतै तऽ आरो बढ़िया लगतै। ई जगह के ई टोल में अहाँके पता चलल जे एकोटा मंदिर नहि छलै, कनि दूर में छलै जाके। लेकिन किछु दृश्य कते बढ़िया लागि रहल छै। जे एतऽ के कमिटी छथि बहुत बढ़िया के तरह से बनि रहल है मंदिर। भामती वाचस्पति स्मारक निर्माण समिति के द्वारा बनायल जा रहल है। ऊपर में लाइटो लागि गेल छै। एखन तऽ पूरा तैयार नहि भेलैया, लेकिन लगभग लगभग भए गेल छै। देख सकै छी कते बढ़िया लागि रहल छै मंदिर। कम्प्लीट भेलाके बाद तऽ आरो बढ़िया लगतै। देखियौ गुम्बज के। आइ के लेल बस एतबे, फेर मिलै छी नेक्स्ट वीडियो में।